लड़की हमरा संस्कारी बुझायल, संस्कारी, बहुत। एहि दुआरे हम ई सब अथी करि हाँ, रहल से छी। नहि, हमर लड़की हाँ, बहुत संस्कार छै, ओहिके जे बाद करबै से करतै। ठीक छै, कोइ दिक्कत नहि। तऽ सब बात विचार भऽ गेलै। अच्छा, चलू हाँ, चलू, भऽ गेलै, भऽ ठीक तऽ छै। सब भऽ गेल छै। सुनिए, सब हाँ। बात छोड़िए, आप हमको पसंद है। आप भी चलिए पसंद है हमको। ठीक है। चलिए। कते देर से बतियाइ हमरा बुझ पड़े है लड़का कहीं पसंद भऽ गेल होतै। हाँ, लड़का लड़कियों के पसंद भऽ गेल होतै। भौजी हाँ। बैठू बैठू, आउ बैठू बैठू बैठू। बैठा दियौ बौआ। बैठू बैठू बैठू। बौआ। बैठा न भैया, हम ठहरो रहबै चलते। अरे नहीं, बैठ ना दुनू नहीं नहीं गोरा। सुनू ना। की भेल? बैठा के नहीं कोनो बात, हमरा लड़का पसंद आबि गेलै। बौआ अहाँके पसंद आबि गेल अहाँके? ए, भैया पसंद भैया आबि गेलै माय। ए, से बात है, तेहन चाल या ओहन भेट गेल हमरा, बहुत बढ़िया पसंद एला। भगवान दुआ से निके निके चल बाबूजी, केनाहितो शादी सबके बियाह पसंद हो भऽ जाए। गेलै, तऽ आब आगे बात अहाँ बैठू। बढ़ाबै। हाँ, बैठू। बैठा बैठ जाओ, सब बैठ जाओ, जाओ। भेज दियौ बुच्ची के, भेज दियौ, कोई दिक्कत नहीं है, बैठू। अच्छा, ठीक छै, जा तू चल जा। बैठू अहाँ, बैठू आ बातचीत बात आगे विचार बढ़ाबल से जाए। आगे के हाँ हाँ अथी बोलो। कऽ लिअ। बैठू कने, बैठू। बैठती ना, बैठू ना। हाँ बैठू, हाँ बोलो, आब कनि लेन देन के अपने बात नहीं करू। बैठलिए हे, अच्छा, अहाँ बैठू आ कोई बात पुतहु के नहीं। बैठा देली। की की बात? केना करबै नहि करबै, बात विचार जे हाँ, बढ़ेबै तऽ अहाँ वएह अपने ने के लेन देन के आब बात करियौ ना, की बुझियौ सब। से तऽ अगुआ अहाँके कहिए देन होत सब की बात तऽ- लेन देन होतै तऽ हाँ, से ओहिमे तऽ- अहाँ सब सक्षम छियै। से तऽ देखियौ, आब ओते गरीब छियै, ओते जे मांग चांग करबै तऽ कहाँ से देबै? देखियौ मंगरू बुझियौ। सब पसंद जब भइए गेल छै लड़का हाँ। लड़की यौ के। देखियौ सरकार मीडियम में चलियो, मीडियम में। देखियौ। जे हमरो घर बचाए, सुनू, अहूँ के घर बचाए, लड़कियो कोनो समझलियै? नौकरी तोकरी वाला नहि छै, ओ गरीब बुझलियै कि आदमी घर छै। परिवार के, लेकिन हाँ। कमाई खटाई वाला तऽ सब छै। कमाई घर खटाइ दुआर हमरा वाला कोनो छै, चीज के लेकिन कमी जे छै है से तऽ छै, देखलियै कि नहि घर और दुआर हमर लड़की यौ। छै ने, एगो लड़की नहि ने छै, दू तीन गो और कुमार छै, छोट कोइ छोट दिक्कत देखै सब छी। घर परिवार ओ सब भैया देखऽ पड़ै छै। नगद छोड़ा छोड़ा चला शादी करा। देखियौ। नगद आदमी नहीं। मंगरू जी, अगर पसंद रहे ना, लड़का लड़की पसंद छै, बौआ बुच्ची सब राजी छै, तऽ कऽ दियौ ने। सरकार तऽ एनाहिते कऽ दिए फ्रीए में, एते दिन पढ़ेलियै लिखेलियै, फ्री में नहि अथी करत, करबेलियै। ई सब फ्री में नहि लोग करत, आइ भिखमंगो के बेटी घर में बियाह शादी करे है तऽ गाड़ी रे घोड़ा रे हाँ, पैसा तऽ कौड़ी सब जे- दै जे है कि नहि जे दै है? जरूरत अच्छा, पड़तै, है। चीज चीज मिलत अहाँके। नहि, सुनू। सब कब से देब। हाँ। सब देखियौ मिलत। एगो देखियौ। अपाची गाड़ी ठीक है, हाँ। मनपसंद। अच्छा। 1 लाख रुपैआ और एक भर सोना आर जे बर्तन बासन होइ छै अलंग फलंग तऽ ओ सब तऽ सब सब कुछ मिलबे देबे करत। करत। ठोस पर अहाँ कूलर सब की एसी केना? सब के लेल नहि टेंशन लियौ सब। हाँ। एक भर सोना कहियो नहि देब। अच्छा, ओ बात भऽ जेतै। अपाची गाड़ी देब। हाँ। कथी कहै छै जे जे सामान छै से देब। अच्छा, लेकिन भऽ सोना जेतै। में माय नहि सकबै, कियाकि हिनकर बेटा अच्छा, ने शांत रहू कमाइत ना। कमाइत मरि अहाँ पहिला तऽ टेंशन लै छी। अरे की केना सुनू ने, कहै छै कहियौ कहली अहाँ कि सब। जे सोना एक भर नहि देब, माने कि ओहिके आधा दऽ देब, आठ आना। आधा भरि सोना हाँ, देबै? आधा भरि। नगदी में तऽ पूरा देबै? नहि, नगदी 50 देब। है ने, सुनू। नगदी 50 दऽ देब। एगो अहाँके गाड़ी जे छै से अपाची मिल जायत। हाँ। सोना जे छै से 8 आना कऽ दियौ। एगो गरीब आदमी छै, कनि एडजस्ट करू। अपनो जे छै से पसन्द भऽ गेल छै ने। चलू, कोई दिक्कत आब जे नहि। छै से जब पैसो हमर मे भाय जे के छै ने, लड़की पसंद भऽ गेलै, लड़की हमरा संस्कारी बुझायल, संस्कारी बहुत। एहि दुआरे हम ई सब अथी हाँ, करि से रहल नहि, छी। हमर लड़की हाँ, बहुत संस्कार छै, ओहिके जे बाद करबै से करतै। ठीक छै, कोई दिक्कत नहि। तऽ सब बात विचार भऽ गेलै। सब भऽ चलू गेल। चलू, भऽ गेलै, भऽ ठीक तऽ छै। सब भऽ गेल छै। रे रे, की भेलै रे? यो देखियौ ने। की भेल छै यौ बौआ, कहियौ कहियौ। अरे बा, अरे कुछो नहि भेलै। अरे चोन आबि गेल होतै, गर्मी नहि अरे देखै गर्मी छियै से भऽ कते। गेलै। अच्छा, गर्मी से। कनि पानि लाउ तऽ, पानि। पानि जे छै से लाउ तऽ, गर्मी लागि गेलै हन। बौआ, ओ ओ उठ उठ, भेलै बुझियौ। अरे बहिनी, कनि देख। उठ बौआ, उठ उठ उठ। अरे माय, कहै छलियै एकरा सबके सवेरे सकाल कऽ लिअ, धूप के वजह से चोन आबि अच्छा, गेलै। धूप के कुर्सी वजह से दियौ यौ, चोन लागि गेलै, यौ, कुर्सी कुर्सी। दियौ, कुर्सी दियौ। ठाढ़ करू कुर्सी के, बैठा दियौ कनि। बैठ बैठ बैठ। माय। पानि पी हाँ। ये हमरा तऽ बुझाय कि लड़का के मिर्गी आबै है ये। हमरो तऽ अंदाज सएह बुझा छै। जूता सुंघल गए, जूता। हमरो वएह मालूम हाँ, पड़ि मिर्गी वाला गेलै, के जूता बुझलियै? सुंघाल जाइए। हाँ, तऽ हम बेटी के एहने घर में फांस नहीं लगाएब। नहीं नहीं नहीं। यौ की हाँ, ठीक है। आया? ठीक छै। ठीक है, हम सब चलै छी, जे भेलै नहि, पंडीजी नहि, रुकू। रुकू रुकू। की भेल? कोनो बात? लड़का के की भेल छलै? अरे की भेलै लड़का के? कथी अरे भऽ गेलै? कोनो दिक्कत नहि। अरे धूप छलै ना, ओहिके वजह से चन्नर आबि गेलै की। कोनो बात नहि छै, धूप के वजह से। ठीक छै ने बौआ? लेकिन अहाँ सब बड़ा झूठ बोलै छै। धूप तऽ नहि तऽ सब कोइ ठाढ़ा छियै, तऽ नहि, अहाँके चक्कर आबि गेलै। अरे बौआ की बहुत करबै जोरसँ लागि गेलै कनि कनि जे हाँ, कमजोरी छै, कमजोरी छै। जी। हाँ हाँ। बात छलै की कहू? बात अहाँ हमरा बतेलहुँ नहि यौ। अरे नहि की कुछ बात भेलै, बुझै नहि छै सरकार कते गर्मी है यौ। नहि यौ। चोन आबि गेलै यौ। अखन जे कोनो अहाँ बात जे छै नहि। से- खैर, कोई बात नहि। नहि, जे बात अहाँ विचार है पंडीजी से बात विचार कोइ कऽ जरूरी नहि छै, अभी रुकि जाउ। कोइ दिक्कत नहि छै, कोनो बात नहि। अरे फैसला कऽ के तकर बाद जाय दब हम अरे अहाँके। कोन चीज के फैसला कहू तऽ अहाँ सही। अहाँके देखलहुँ हेँ लड़का के जूता संग छलै। मिर्गी आबैया बुझली कि नहि? अरे जूता कहाँ सुंघलियै ने एको बार। अहाँ पैर में से जूता न खोल के सुंघेलहुँ। गुरुजी जो अहाँ तऽ ई जूता नहि बौआ के एहन सुनलियै कोनो हँ? बात छलै इएह जूता जे छै से सुनलियै अहाँ हमरा अहाँ। बतैतहुँ यौ। अरे बौआ नहि के- कोनो बात छलै यौ नहि, सरकार। अहाँ कतहु कहाँ? हम दोसर जगह कतहु देखतहुँ लड़की जे छै से कमी छै कनि कोतरी जे छै से हम नांगर लंगड़ी लड़की खा दै छियै। सरकार हमर भै एहन है लंगड़ी यौ, तऽ हम अहाँ हमरा बेइज्जती करा रहल छी यौ। मने जे छै से हम अपन अहाँके रिलेशन मे जे छै से रिश्तेदारी करे लेल एलहुँ हन। अरे अहाँ माँ जी फँसाबै छी बीमारी हमरा ओतऽ। हमारी वाला से हम ननद के बियाह नहीं करे वाला छी। बीमारी आइ, निकलू हमरा बेटी के बियाह निकलू। करे लाल छला सब। निकलू ना तो लागे अहाँके से भैया जी जा जा। हाँ, निकलू, निकलू। रिश्तेदारी करे लियन कि अहाँ सब लग नहीं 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 हमारे रिश्तेदारी नहीं छै। 100 दरोगा पावर में छै जरा की भेलो एकरा के? अरे अहाँ चुप सब ना बात सरवा, पर कहाँ हाथ कुछ भेलै? हमरो चलू चलू सब उठू बतेलहुँ। उठू। अरे हमर की ननद भेलै के- बात विचार भेलै लड़का लड़की पसंद भइए गेलै तऽ हम दिन दान दिन लऽ के आउ दोसरा दिन आबै छी। हां देखबा कनी आगे आगे बढ़ के आगे गांव हेतै। जा। छोड़ू नहि करे के छै, छोड़ू छोड़ू नहि करबै जे छै से लड़का मे कमी छै आब। जाओ जे छै से हमरा बीमारी वाला अथी से हमरा बेटी के बियाह अहाँ के कहै छी ना निकले लागना से। अरे डंटा कैला रखै छी राखू ना। अरे बियाह शादी के बात कऽ के ओहिके बाद फाइनल कऽ लै छियै। आ ठीक है। दिन तारीख जल्दी करा ने भैया हो। आबै छी चलू। दिन तारीख दिन तारीख नहीं चलै छै तऽ मोन बढ़े हमरा ननद के जिंदगी बर्बाद करके। कोई बाबू के की भेलो? हे बुझा ननद के जिंदगी बर्बाद भए तऽ सुशील ननद हमर बेटी के जिंदगी के बर्बाद मिर्गिया हवा छलै माँ ये आइए जूता भौजी। सुंघल कहिया। भौजी सुनू ने ये हम बात जे केलियै ओकरा तऽ बड़ ठीक से केलकै बात। नहीं बौआ एहन कोई बात नहीं छलै। हमरो तऽ अहाँ कहली जे पसंद छै भाभी तऽ हमरो बहुत दिल खुश भऽ गेल जे हमरा ननद मतलब कि जे शादी विवाह भऽ जेतै हिनको घर द्वार बसतै। लेकिन नहीं बौआ ई मतलब एक एक लड़का एना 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 करे लगला आ गिरला आ ओकरा साथे जे एगो छलैया मरद ओ हुनका जूता सुंघलकै छल। हमरा तखने शक बुझा गेल जे ई बेमरिया लड़का छै ना माँ जी। खोज के करबो बीमारी वाला से नहीं करे के छै। चलू चलू चलू। यौ मनोज यौ बुझि गेलियै तऽ की करी? भेलै यौ नहि सुनू ने पहिले बात कह बोलू ना। से अहाँके जे एहन बात छुपेलहुँ हमरा एहि घरमे कते इज्जत छलै इज्जत प्रतिष्ठाके अहाँ देखलहुँ। अहाँके कोनो एहन बात छलै तऽ हमरा कहतहुँ जे छै से पूरा अरे की बेइज्जती कहै करबा छी, देलहुँ। मिर्गी के अभी बीमारी छलै हमरा भाय के। तऽ अहाँ ई बात हमरा कहतहुँ ने ई बात अगर हम तऽ कहतहुँ तऽ हम चाहलियै। आओर कतहु देखतियै ने। ई जे छै एकरा घरमे हमरा एते इज्जत प्रतिष्ठा छलै सब ने अहाँ नीलामी करबा देलहुँ। माफी चाहै छी। अब माफी अहाँ की चाहब हाँ, बताउ? क्षमा घरमे करब। धक्का मारि कऽ सरवा के भगेलक हन बताउ तऽ सरवा के कोनो कहली इज्जत छल रहि दवाइ गेल उवाइ हन। खा लेले आ दवाइ तवाइ नहि खेलकै। जब छलै हमरा अहाँ बात भूलि कहतहुँ गेलियै तऽ हम रे। झाँपि तोपि कऽ रखतियै ने। ई बात अहाँ हमरा से छुपेलहुँ ने। अहाँ एक नंबर के धोखेबाज आदमी छी यौ। अहाँ से हमरा बचपन से एते बड़ा यारी यऽ अहाँ ओहि चीजके प्रतिष्ठा रखलहुँ सब प्रतिष्ठाके अहाँ नीलामी कऽ देलहुँ। अहाँ जे छै से आब रहलहुँ कोनो हमरा मुँह देखाबै लए से कहू तऽ ठीक है। सब इज्जत के अहाँ नीलामी कऽ सब देलहुँ हन एकरा हमरा बगल से भेलै। जे छै से चल। अहाँ सब कोनो मुँह देखाबै लायक नहि छी से। चल, चल। अब तऽ एलहुँ हन तऽ हम तऽ साथमे जाइ छी लेकिन काल्हिसँ अहाँ हमरा देखाबै लए नहि, अहाँ हमरा नजरमे गिर गेलहुँ हन। ठीक है जे छै से, सरकार चलू माफ कऽ दे। एहन ठीक है सरकार ओना नहि बेइज्जती करू। आर अहाँ सबके टुकुर टुकुर देखै छियै यो यो ठीके ना भेलै। बियाह से पहिले लड़का के बारे में पता चलि गेलै ई होबक चाही। आँय बियाह शादी गुड्डा गुड्डी के कोनो खेल नहीं है। आँय आइ काल्हि जाके बियाह शादी भऽ जेतै रहए आ एकरा चक्करमे फँसि जेतै रहए। एना नहि होबऽके चाही ककरो इज्जत प्रतिष्ठा नहि बर्बाद होइके चाही। ई ठीके भेलै जे भेलै से सही भेलै। आओर अहूँ सबके कहै छी कतहु लड़की या लड़काके देखा सुनीमे जा रहल छी तऽ लड़का कोन कैटेगरीके है लड़की केहन छै नहि छै ओकरा बारेमे गाँव घरके लोकसँ पता करियौ आ तखनते बात विचार आगे बढ़ायल करू। ई नहि कि लड़की या लड़का बेमरिया मिल जाय आओर बादमे शादी विवाह होलाके बाद अहाँके घर परिवार टूटि जाय। तऽ जेना हमसब गलती कऽ के गेल छलियै लड़की सबके अथी देखा सुनीमे तेना अहाँ सब नहि जायब। अगर अहूँ सब कतहु जा रहल छी तऽ बढ़िआँसँ जायब देख सुनिके तखनते बियाह शादी करब एना नहि करब। जी दोस्तों नमस्कार, हम बी के बिरंजन और अहाँ तमाम दर्शक बंधुबिन को गोड़ छू कऽ प्रणाम करै छी। और यही तरह के ज्ञानवर्धक और मोटिवेशनल वीडियो देखऽके लेल हमर बी के मैथिली कॉमेडी चैनल के अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू और सब्सक्राइब करू। और हाँ अहाँ सब अपन सुझाव जरूर लिखब। अगर यदि अगर हमरा सबके वीडियोमे अगर कुछ भी अगर तनी सा भी अगर कुछ गलत लागैए तऽ अहाँ सब ओहि कमेंटके माध्यमसँ हमरा सुझाव दिअ ताकि हम ओहि चीजके सुधार कए सकै छी। और दोस्तों अहाँ सब जेनाहिते सब चैनलके प्यार आशीर्वाद दै छियै तेनाहिते हमरो एक छोटा सा चैनल छै बी के मैथिली कॉमेडी, तऽ ओकरो आशीर्वाद दियौ। इएह बात पर जय मिथिला जय मैथिली।